मतार बेटी दुनू मतार बेटी के भिन्न क देली अलगे क के खाऊ ग हाँ? क्या बेटी के बेटी ते हमरा भी कर देलको गे हमरा भिन्न क देलकै ए कथी कान खोल के तो सुन ले कथी तोरा मने कथी तो भिन के कम हम डरा जाब गए हमरे 52 बीघा पर बैठ के तो बनैबे आ हमरे भिन क देबे हाँ गर्मी कनी शांत करू बुझली मम्मी जी लोल तू कनी शांत कर बहू जी छोटी बहू चल जा सरकारी जमीन पर आ लाना जमीन पर बैठिए आ आदिवासी जका जना रहे है ने रोड पर भटकल बना के खइए हाँ माय पनीर टाइम के कत्ता कत्तो नहीं जबो ई तोरे जमीन है हमर बाबू जमीन हाँ ये कही हाँ कही त बाबू कागज निकाल तो ये कतबो कुछ कले एहि जमीन पर से नहीं हिले वाला छियै है हम यदि कहि देबो तोरा बाबू के नहीं चिन्है छियै हाँ। तऽ कुकुर कौआ जकाँ गौआ थूक देतौ पुलिस के बजा अदालत में चल अदालत जब फैसला कर देतै हमरा सब एहि जमीन पर नहीं रह देतै तो नहीं रहबै हाँ तोर बात नहीं चलतौ एते तक बात तो सब सोच लेने छी हाँ अपन बेइज्जती ने ध्यान दे देखायो तोरा कोन बेइज्जती अरे जो कहते बाप मतार के फैसला है ककर जन्मल है से पते नहीं है तो तोरा बे मेन बेइज्जती होतौ ना का- अनेरा लोग का- कहतो अनेरा अनेरा काता बंगला कन्या है ए हैं? अब पीपी पीपी के बात रहले पीपी के जमिया कुछ वो देखते छोटी बहू के छटा पेट्रोल पंप खाओ खाओ चाव चाव ने ओहो नौकर ओहो नौकर अपन सम्हारते माय के पैसो है ना हैं पैसो नहीं ओकरा छोड़ ना इले तोरा देह जड़ी हो चुपचाप चल जो ना कैला र बेटी हाँ खाए के लोहे जाय ला कह लाठीदार ला माय ला ई घर इहे रहे बनैने ताहि दुआरे एकरा याद अबै है ने भिनहा घर नहि रे बेटा? भिनहा घर लेकिन जमीन हमर घर लेकिन बड नीक है है निकल से या निकलै जाइ छी छी। बौआ रौ निकलै छी केना करी जाय जाय है कुत्ता जका आहाहाहा। बौआ गए हाँ ई साड़ी ककर है तोहर हौ हमर है अच्छा ई जमीन ककर है तोहर हौ हमर है आ ई बर्तन भाड़ा ककर है तोहर हौ हमर है ये आ ई घर वाला ककर है तोहर हौ हमर है दूर गए ना हिले रे पहिल के बाप हो तोहर ये नाइते बेटी के बहसा न तो बहसाता नहीं सात नहीं बाबू, बौआ गए बौआ गए ई चुल्ही ककर है तोहर हौ हमर है त मांस ककर भेलै तोहर हौ हमर है चल अभी तो कहै छै ककरा बाप के दिन है जे लऽ के एतै या बेटी बाय हे पार्टी सा कर कथी तू तकै छी चल ना छीन के लाबै जबरदस्ती छोड़बै थोड़ा सब दिन चुपचाप के बैसल छ चुपचाप तू चल ना अगर जे कथू बतरे तऽ हम छियै ने होता अभी तो टाइट हुआ ना मारे दू चार लाठी चल जे जे करै छियै से करऽ पड़तै बेटी हाँ अही चौकी पर धरै छी हाँ आ चौकियो तोहर हौ हमर है सब चीज तोहर हो हमर है हाँ ताहिमे दोसर कैला खा कैला खेबै हम खेबै शांत शांत रह। से सेराय दही से रहै छी। हे कथी से रेती माँ बनबै बेर में आ लाबै बेर में हाथ में कोढ़ी फूटे हो आ बन जाए तऽ फटाक करा उठा के फेंक जाइ छी हाँ तऽ वएह बात ये अपना आदमी के नहीं चिन्हबै तऽ एखन तऽ कराही आगा सब थारी चलि जाए आको है हमरा बेटी के नहीं मारू ए। घर वाला चिता छोड़ दै छी एहि के मतलब तोरे बेटी हो, हमर कोई नहीं तऽ तोरो बेटी हो तऽ बेटी जकाँ मानही ना my God हे, अरे लोर पाकि जतौ रुक ना कनिका कनिया करा उठाब कहिया केना हम तऽ कपड़े नहीं देबै कनिया पहिले सॉरी कहला कही न तऽ अखन ते हमरा से बुरा कोई नहीं होता कथी के सारी कथ गए तोरा जवानी में छोड़ देलियो बुढ़ारी में मारबो तऽ लगले बाबा सिर धरतो चलि जेबै हॉस्पिटल हमरा नहीं धरते सोच तो कहूँ तोरा नहीं धलू अच्छा से बात है से बात है तो टोला के जनाबै छी हम नहीं जनबै छी तू जनबै छी हाँ ये है विधि रह ना। ये है बुद्धि तोरा पहले हो रह हाँ। लात जूता खैले हाँ। आ ओहि के बाद तोरा रहले नहीं ए बौआ र लात जूता खैले से याद था तोहर बेटा छी से बौआ रो कहै छी हट, चुप रह तोहर बेटा छी से बौआ रो कहै छी ना आदत कहै हौ, छै बाप। आदत हमर कोन आदत रे कोन बाप तोहर आदत सबसे बड़का कुत्तूर वाला आदत तू अपन सोच ना तू अपन ये अबिते देरी तो बेटा पुतोह के सबके मिला लेले ना तऽ बेटा पुतोह हमर तऽ हम मिलेबै नहि तऽ कथी पड़ोसिया के मिलेतै नहि तऽ या। आँय? बोल पड़ोसिया खाओ अत्ते के धकैलु खा लो लिबर चट्टी पुतोह से तो बात सुनबै छै ना हमर बेटी हे हरू भऽ गेल ना हे हरू भऽ गेल ना एकरा हेहोरी नहि होय देबै बुझली ने नहि खाइ देबै तऽ ओकरा जी में से पानि गिरतै हाँ। ओकरा तऽ खाइ देबै तोरा नहि खाइ देबू हमरा नहीं खाई देबी नहीं अच्छा ठीक हमर बेटी के पेट में हमरो पेट है जो या छले चलो ना। देखबो तोर बेटी के पेट भर तो तोरो भर जाहो माय गई खा के अबै छियौ बैठ ना जइहे कैला रोकला ता? जाओ ना खाओगा ना यहाँ सब त खाओ कैला रोकला यार कहै छै, जा, बेटी हमर के बेटी- पेट तो हमरो पेट त बेटी से नहीं बतियाओ अच्छा। अकेले ओकरा खियाब हमरा नहीं खिया अच्छा ठीक है बतियाओ जा। चला कनिया छोड़ दह चला सुन ना खाइए आ माउस के लोटा में कथेने चाहिए आ कहीं आरो लेब आरो लेब आ लोटा में जखने धरबे चुपचाप लकानी है हम बैठ के खाए माय गई तो छे हमरा पार्टी में से बात याद जाइ छियौ माउस लऽ कऽ आब हमरा सुनो हो कि नहीं कहनो खेबे न हमरो जो। हमर बेटी तो एक नंबर के ढाई लो वो तो धरते खेलते खेलते हमरा ला टपा देबे करती हम महीना का का जिंदगी कटबो लेकिन ई बुढ़वा या नहीं एकरा गर्मी चढ़ि गेलैया कतौ जाय दही बुढ़वा के तब पता चलते एकरा सबके चर्बी चढ़ि गेलै बुढ़वा के ये ने हमरा तऽ शंका ई छोटी बहू पर है जेना हमर घरवला बौरल छलै हम मलकिनी बनल छलियै तहिना हमरा बेटाके पिपहीके चढ़ा बढ़ा कऽ गाँवसँ भगा देलक कतहु नहि देखै छी अखनी ओ रहितै दुनू बाप बेटा कते निमन रहितै रास रचैया हमरा बेटाके बौरा देलक कतऽ जाकऽ गायब करबेने है आ कि ओकरा पठा देलकै पेट्रोल पंप सम्हारऽ ला शंका उपशंका मनमे जागल है कोनो बात नहि आइ मांस खा कऽ सुतै छी काल्हि खन बुद्धि लगा कऽ सोचबै बाबू तू देखे लेल हो ना हमरा सब घर में कुछो नहीं खाई दी है कुछो जे निक चीज बनेली ना तो बुढ़िया खा जाए हम तो देखबे केलिए माफिया बनले करा उठा कर चले गेले उहे तो कुछो आन के घर में देती ना आ कुछो हम सब जो बनाबे खाई ला कहियो काल तो मुंह में ताला मार दी हम तऽ जहिया से एलै बियाह करा के एलियै तहिया से बुढ़िया हमरा खुश नहि रहऽ दे बाप रे ये ने कोन दशा केलकै या ई सब चीज भर रहल है एक चीज के वजह से ये पेपर के वजह से ना हाँ अच्छा, वो ठीक ओकरा है। हाथ में चल गेल है उड़ी है ठीक है तू सब चिंता नहीं कर पेपर कहियो न कहियो अपना सबके हाथ लगबे करते बाबू हमरा आर बहुते तऽ कुछो भेलैए नहि आब जे करबै से अहीं के करऽ पड़त बुझलियै हँ हम सब आदमी खाई गेली कौन कौन ट्रिक नहीं लगेलिए कौन कौन काम नहीं कैलिए पेपर चोरावे लागी लेकिन सब में असफल रहली हम सब अच्छा तू सब जते भोगला से भोग लेला आप तो आ सबके भोगे के नहीं हो आप जे करबे से हम ही करबे घर में बाबू देखो आखिरी उम्मीद आब तू ही छा जे करबा से तू ही कर बुझल ना नहीं तो हमरा सबके जिंदगी भर एहने दुख झेलऽ पड़त अच्छा ठीक है तू सब चिंता नहीं कर आ पिपही कतऽ गेल हो पता नहीं कतऽ गेलै कनिया के मालूम होतै कतऽ गेल तो एको बार फोन फान नहीं केलकै गा बाबू ओ पेट्रोल पंप पर चलि गेलै कहलक कि कनी दिन के बाद ही एबै तऽ पेट्रोल पंप पर गेलै तऽ सात के घर आबि सकै ने कि सब दिना पेट्रोल पंप पर रहतै वो आबऽ नहीं चाहिए पीड़ित भऽ गेलै माय से बुझल ना सबके बुढ़िया पियर के धऽ देने घर अच्छा ठीक है तू सब चिंता नहीं कर बुढ़िया के हम एक एक दिन बाप से भेंट करे एहन ने जाल में फंसेबै से वो याद रखते देखिए तू या तऽ ओ बुढ़िया कहिया करतै जे ओकरा लग सब पेपर जे अपना से लऽ लेबै तहिया हमरा की बुझाइया बाबू ई काम कर लेतै हँ हमरा बाबू पर पूरा विश्वास बाबू ई काम कर लेतै आ कम पेपर हाथ लागि गेलै तब देखबै तब तऽ ओ हमरे हाथ में दुनू मतारि बेटी तू कनिका टाइट हुआ आरो की तू अपने आप के बिसरि गेल छ बुझला ना फूलो तोरा ओहिना तीनी पठेने हो जे जे सिखेलको ओहि पर एकोटा उतरल हो तू भैया बेसी चिंता नहीं लू बुझलियै उड़ा दै छी कते उड़ैया तब पंखा काटि देबै नहीं एके नहीं बार बुझि गेल तोर आब एकेटा उम्मीद हो बाबू आब देखी की केना होई लू तऽ दीदी हम जाइ छी होतै हे भगवान भने बाबू पेपर लाबि के दऽ देतै नहीं तन पेपर जे नहीं आनलकै तऽ हमर नाम फँसि जेतै हमर नाम जे जानि जेतै तऽ हमरा तऽ बढ़िआँ जकाँ बना देतै केहनो कऽ के तऽ हम बचि जेबै ने हे प्रभु बचा ले हमरा कोनो जोक रखने कोनो जोक रखने डाइ लो लो कहीं के आगे मार तू हमरा केना मारै छी ओहि दिना केना लोटा में मांस चोरा के आनि देलियौ आ मांस चोरा के आनि देले एको कलेजी रहौ ने आ बुझल हो जे माय के कलेजी बड़ फेवरेट ही हाँ बीच बीच के हम जीती ओकरा से लिअ लागी अच्छा छोड़ जे भेलै से आ तू जे रहै छै हमरा लग जखनी तखनी बैठल कनिका जइबे ना देखबे ना कि की रात चलै ही ओतऽ से ओकरा सब लग जाइ छी तैयो तू मारै छी कैला जाइ छी ओकरा सब लग नहि जाइ छी तैयो तू मारै छी कथी करू गई मरि जियौ फांसी लागि जू ओहि पंखा में फांसी के बात नहीं है फांसी तो लगते वो छोटी बहू छोटी बहू अपना आप के का समझती है पेपर है हमारे पास तो ओकरा नाक रगड़ना पड़ेगा। आ जे कोई बसते बीच में सीधा टांग पर तोड़ देबै। तो हम का करे आइ? हाँ। ए छोरी, जो तो हल्ला करो भौजी। कैला जते नहीं जाओ। हे जो ना काय। कथी ला ओकरा कहै छी भौजा संग पटैये? त नहीं पटे तो मिला कर रहते तब ना पटता है कि खाली झगड़ा करता घर में। अच्छा जो अखनी जो। जो ना कनी बात करे के तोर मताई से। कथी हमरा से बात करल? हमरा से बात नहीं होती। ए सुनू पहिले कैला ते गरमाई छियै? चुपिया चापिया रह जाओ। अबिते देरी यहाँ एको बाजी कहलक जे कलकतिया वाली केना रहै छी, केना अहाँ राजपाट के सम्हारि के बेटा पुतहु के रखने छी, बेटा पुतहु में मिल गेली। देख मौसना में यहाँ के बचल की पड़ल जे हाँ दुनू परानी बैठ के खाबि लो या चोरा के अहाँ आनती। तभी प्यार से बात करे के चाही ने, तो अहाँ अपने छलियै मूड खराब के। हाँ, हम प्यार से बात करू। अहाँ ओते बरस के बाद एली तऽ एको बाजी नहि कहली। आइ हम कहलियै बौर गेलै मरि गेलै, लेकिन यहाँ फेन से आबि कऽ हमरा जिंदगी में दखल अंदाजी करै छी। देखियौ एक तऽ हम अपने टेंशन में छली, आब फेनो नहि टेंशन दू। चुपे चापे उठि कऽ भागि जाउ, नहि तऽ बिरनी जेना हड़बड़ाइ है तेना भरि घर हम छिड़ियाब अहाँके। खबरदार। कभी तो नहीं प्यार से बात करे। आब हम कते प्यार करू? हाँ कते प्यार करू आब हम? अभी तो बूढ़ भऽ गेलियै। नहीं है जरूरी, धिया पुता है, धिया पुता से प्यार करू। नहीं पिताब ना। देख लू, देख लू, बड प्यार भऽ गेल, हमरा पेट खराब भऽ जायत एहन प्यार से। तऽ प्यार करे तऽ पेट थोड़ा खराब होइ है। मालकिनी छी तऽ कनिका इज्जत से बात करू, अहूँ मालिक जकाँ रहऽ के प्रयास करू, नौकर जकाँ नहि। देखियौ मलकिनी छी जगह पर, अभी तऽ घर वाला घरवाली छियै ने। कहिया यहाँ समझली, कहिया हमरा से ओना कऽ बजली? आँय? तऽ आब बजबै ने। हमरो शौक होइए हमर घरवला यऽ अबैत कहतै कलकतिया वाली नहि नहेने छै, अबै शैम्पू कीन दै छियौ, साबुन कीन दै छियौ। तऽ ओ तऽ कीन देती, तऽ अहाँ टाइम दै छी बीचमे? कोइला कोइला टाइम हम अहाँके दू? आँय अहाँमे टाइम देब तऽ हमर 52 बीघा हमर लुटा जायत। नहीं लुटेतै, अहाँ चिंता नहीं करू ना, जब तक जिंदा रहबै तब तक के लूट लेतै 52 बीघा, देखै छी हमहूँ। के लूट लेतै? छोटी बहू लूट लेती। छोटी बहू एक बाजी हमरा अपना नाम पर करा लेने रहे पूरा प्रॉपर्टी। हाँ। तऽ हमरा कुत्ता जकाँ खटैने रहे, ताहि पर हम चोरा कऽ धऽ लेने छियै। तखनी हींग बहै है हींग। तऽ पेपर कतऽ चोरा के रखने छियै कहू ना? कैला कहू? हे नहीं कहबे। हे हमर बाबू सोना नहि दे दुखाइया तऽ कहू ना, जाइत देब। आ कतऽ रखने छी से कहि दू ना। कहि दू? हाँ। देखू अहाँ अहिना आबि आबि कऽ जे हमरा जाँत पीचब, हमरा मान महत्व देब। हाँ। तब हम कहि देब। तऽ अभी तक जाते छी तऽ अभी तक कहू ना। अभी ता नहि, वादा करू सब दिन हमरा साथे निभाबऽ पड़त। धिया पुता लोकके नमहर होइ है। हाँ। तऽ ओहिके लेल धिया पुताके अपन घर परिवार भेलै, लेकिन बुढ़वा बुढ़ियाके तऽ प्यार हुआ चाही, गपशप हुआ चाही। हम अहाँ से वादा करै छी। छौरी देख लेतै कतौ सब के भगा देली, खाली छोड़िए ल रहै छी सटियाल। कभी तऽ मर्दबो ल सटियाओ ना। कैला? रौ बा, तब ने मर्दबो ल सटियाबै तऽ घर वाला घरवाली के प्रेम बढ़तै। ए आ 12 बरस तक तकरा ल सटियायल छलियै? हाँ, वही के कोन बात करै छी अहाँ? हम मंदिर में रहै छलियै बाबा संग जरे। बाबा सब हाँ, जरे? मठ मंदिर में। ए या बुझि गेलियै, बाबा जरे मठ में रहै छलियै। हाँ। जे बढ़िया बढ़िया छौरी मौगी पूजा करऽ ला अबै आ बैठ कऽ ना कऽ दर्शन करी। नहि भक्ति भाई, कोन आदमी छियै अहाँ? सिवा हम केकरो पर नजरो नहि उठबै छियै। हाँ। केतना के बर्दाश्त केने से हमरा पता है, अहाँके की पता यऽ? अहाँ तऽ खाली 52 बीघा पर उड़ै छलियै। कतबो तेल लगायब, कतबो मालिश करब, अहाँके मने कथी पेपर के बारे में हम अहाँके कहि दू? आँय अपने गर्दन अपने हँसुला के काटि लू। देखू अहाँ हमर घरवाली छी, हम अहाँके घरवाला, हम कैला अहाँ साथ गजदारी करब? अहाँ तऽ नीक काम केने छी। नीक काम केने? हाँ। देखियौ गाँव में टोला पड़ोसा में बेटा बेटी जे जवान भऽ जाइ है तऽ बुढ़वा बुढ़िया के की आस रहतै? बियाह केल खाली घरवाली के बात पर उड़ऽ लागल। हाँ तऽ अहाँके ई चीज बुझऽ चाही ना। तऽ फेर तऽ हम जे कड़ा छियै, पेपर चोरा कऽ रखने छियै कैला? अपन महत्व के लागी, अपन मलकिनी पद के लागी। वही वाला में कोई यदि आएगा तो ढिसका गोली मार देगा। तऽ वही के लागी तऽ हम अहाँके सैल्यूट करै छी, अहाँ एते हिम्मत बान्हि के रखने छी पेपर चोरा के। हाँ। कैला कि अपनो सब तऽ बुढ़ारी में जेबै तऽ पेपर रहतै संग में तऽ के दुख तकलीफ देतै? जे देतै तऽ तऽ सीधे धमकी एबै। लबड़ा कहियो कते प्यार वाला बात करऽ लगलियै तऽ यार। वएह तऽ कहै छी, कतऽ रखने छी हमर प्यारी, कहि दू ना। कहि दू। हाँ। देखियौ अहाँ ओते बात कहलियै। हाँ। अहाँ प्यार करऽ कम। हाँ। आ पेपर खोजऽ बेसी एलियै नहि? नहीं, कैला कि घरो वाला के कनी मनी पता रहे के चाही ना, तब ना वो मुट्ठी बांध के रखते। हाँ तऽ सुनू, चौघारा है ना। हाँ। जाहिठाम 10 आदमी बैठिया मचान ना। हाँ। रोड पर। हाँ। ओही के तरने बीच सेंटर मिला कऽ। हाँ। बीच में एक बित्ता सवा हाथ के तरने। एक बित्ता सवा हाथ के तर। हाँ हाँ, पेपर होते पन्नी में मोड़ के राख। ये केकरो नहीं कहब। कहि जाय। कहबै तऽ हमरे शपथ। हाँ, अहाँ के शपथ हम कहिया कहबै? हाँ। वहन बेटा पुतोह के मार सार के लात। हाँ, केकरो नहीं कहब से कहि दै छी। बेटियो के नहीं पता है ई बात। अच्छा ठीक है, तऽ चलू ना जाइ छी घूम के आबू। नहीं जेबै घूमऽ, अखनी पुतौआ देखते छोटी बहू देखते तऽ देह में आगि लागि जेतै। देखै छियै पीपी के भगै नहि। देह में आगि लागि जेतै तऽ आरो लगबै के है ने, छोड़े के थोड़ा है, जते आगि लगतै तते पेट्रोल धरे के। ई जब पेट्रोल पंप लऽ कऽ जे नचैया गबैया। हाँ। हमरा वो सब कुछो पसंद नहीं है। नहीं पसंद, हमरो नहीं पसंद। शरद हुआ पहले बात सुन ना। एक ना। हाँ, वो पेट्रोल पंप सब हमरा बेटा के नाम से नहीं, पुतोह के नाम से नहीं। हाँ। साई के नाम से नहीं। हाँ। हमरा नाम से हुआ चाही, तब हम मिल कर रहबै आ बढ़िया से रहबै। इहे तऽ हमहूँ तऽ इहे विचार में छी, कैला केकरो नाम पर रह देबै, जब 52 बीघा है बुढ़िया के नाम पर तऽ ओहो दूगो पेट्रोल पंप बुढ़िया के नाम पर आबे के चाही ने। चाही हो राजा, एहने मन बना कऽ जाओ, हमरा नाम पर करबाओ। अच्छा ठीक है, चिंता नहीं करू, आइ के लागी अहाँ के लागी petrol pump best of luck भऽ जेत। हेतै, लेकिन पेपर वाला बात कतौ नहि बाजब, देवालो के कान होइ है। कैला कहबै, अहाँ के क्रिया खेने छी ने। हाँ हाँ। हाँ, ठीक है, तऽ हम आबै छी धारा फिर में। जाओ। बाप रे, कहतैया कहि हम देखै छियै एकरा, ई कथी एते राजपाट के चौपट कऽ कऽ बैठ कऽ अपना शेष नाग जकाँ बैठल छियै कैले? ओतेक आसानी से हम कहि देबै कतऽ है पेपर। देखै छियै यदि बुढ़वा नहि खधिया खुनि कऽ तकलकै तऽ बुझि जेबै मर्दाबा हमरा पक्षमे है, तऽ पूरे राज पूरे बात हम अपना मर्दाबासँ शेयर करबै। आ यदि कोरलकै गिरगिट जकाँ रंग बदले तऽ हमरा थोड़बे टाइम लगतै, यूं के यूं पलटि जेबै। कनिया। हाँ दीदी। कथी भेल, कोना टेंशन लै छियै? दूर ओहि सबके टेंशन नहि करू ने, बाबू तऽ गेल है नहि, पेपर लाबि के दऽ देतै तब अपने सबके राजपाट रहतै। पेपर वाला बात नहीं दीदी। हाँ तऽ कथी? हमरा पप्पू के याद अबै। ए पप्पू के याद अभी है? तऽ बात नहीं कर लिए फोन पर? नीक से नहीं बात करी, केना नहीं केना बोलित रहे। हाँ तऽ यहीं तऽ डाँटि के भगा देलियै हँ, नहीं तऽ उड़ैती नहि अखन। एक रति प्यार से यहाँ बात करै छियै, एते नीक हँसै खेलै छलैया आ यहाँ तऽ ओकरा मारि पीट के भगा देलियै या। अहाँ तऽ जानिते छी ने दिन राति कथी के टेंशन में अभी तब बौआइ छियै, ओहि दुआरे हम डाँटि देलियै ओकरा। तैयो आब घर वाला घरवाली से कनिका प्रेम वाला बात होइ नहि? कथी भेलै भौजी, कैला छली बजै ने? नहि कुछो भेल। कथी भेलै भौजी, कैला एना टेंशन में छियै? अहीं के आब सब बात कहि देत। कथी भेलै या पप्पू के याद अबी? तऽ फोन कऽ कऽ बजा लियौ ने पप्पू भैया के, याद अबी है तऽ। बेसी बुझै छी अहाँ, आँय? बुझ तऽ हेबे नहि एक रति, घर परिवार ससुरा छोड़ि कऽ आयल छी एतऽ नैहरा में रहल, दिमाग रहितै तऽ एहि लए रहबे करती। आँय ओना केना बजै छी तऽ? अहीं जकाँ मन नहि सबके, बुझलियै? यहाँ कथी बुझबै, यहाँ तऽ अपना घर वाला के अपने छिट्टी आगि देने। घर वाला घरवाली में केहन प्रेम रहै है से यहाँ बुझबै थोड़काइते। कतऽ से बुझतै, दिमाग तऽ भैंस। हमरो याद अबी मजमाइ नहि जाय दै है। हे भीम की बौआ, तऽ कैला रहै छियै ल? माय कथी कह लेतै? हैं माय के आब तऽ बात चलि एली नहि, दुनू प्राणी ने ओकरा प्रेम कर दियौ आ यहूँ चलि जाउ अपना घर नहि अइ। बेचारा कते कनित हेती। हैं किनको किनको माया नहीं लगी है। हाँ, आब घर वाला घरवाली के रिश्ता है तऽ दुनू कोई के तऽ याद होतै अबैत, कते होतै बेचारा कन यो करत यहाँ के माया नहीं लगी हो। आ दीदी हमरा तऽ टेंशन होइय, बेचारा दोसरे बियाह नहीं कऽ लूक। गे माय गे, ये तऽ हम केना रहबियै? सेहा सोचू ना, केना के जे पछे पछे बुआइत रहै छी से घरे जाब अपन घर बसायब तऽ नहीं होत। जे भी होलक तो माय कहीं मारती तब। हाँ तऽ मतारे के बात पर रहू, यहाँ के घर भंगार देत, भने घर वाला दोसरो बियाह कऽ लेतै की यै? हाँ। नहीं हम तऽ आइए चलि जेबै, नहि हम रहबियै लग। हाँ चलि जाओ, सब कुछ लऽ लू। अबिए जो ओए बुढ़वा बुढ़िया आई रखल काल्हि लत मारि के भगा दे। हाँ। आब तऽ बुढ़वा बुढ़िया के मेल भऽ गेलै, नहि देखैत रहै छियै कते चिपका चिपकी होइत रहै बुढ़वा बुढ़िया में। की सब ठीके बात की काश ई ढाई लो जे चलि जैतियै तऽ कते मजा लिखती नहीं कम कनिया। से कम रास्ता के एकटा काट तऽ हटि जेतै नहि। हाँ हाँ कनिया, आ ई जे चलि जेतै तऽ बुढ़िया तऽ अकेले पड़ि जेतै, तब देखबै। हाँ गे दीदी गाय, तोरा पोखरी में के माछ वास्तव में बड बढ़िया छल, हम तो बहुते खैलियो। तोरा कहै छियो, कहै छियो हमर देवर से बियाह कर ले तऽ दिन रात माछ मछली, बाप रे बाप। आ ई देखी न दीदी, तू हमरा कते मानै छी, कते चीज हम मानै छियो गे, हम कोनो बाजार जाइ छियो, देवर है ना हमर बौआ, उहे आनि दे है हमरा से। काल्हि पुछलकै कि भौजी भौजी ये अहाँके बहिनके कथी नीक लगे, रसीली जी के कथी नीक लगे है? तऽ हम कहली अखन तऽ भूइ कटहर के जमाना है, मतलब अखन सीजन है, तऽ हमर बहिनके बड्ड पसीन है। तऽ भोरे भोरे कतऽ से किसान गेलै, लाबि देलकै। हम कहली बौआ ये दाल में कुछो काला है, तऽ कथी कहलकै, नहीं ये भौजी पूरा दाले काला है। लेकिन ई हमरा खाहु के मन छला किनका किनका। ये कहै छियो तोरा हमर देवर से बियाह करे तू भाग नहि छी। ला ने दीदी, काटि दै छी हम। गे कटबे नहि करे तोरा बुते होतो? हाँ हो जति ला। ले, लेकिन तोरा दुनू के जोड़ी पर मिलतो, तू छे बलवार आ हमर देवर है कमजोर, तो कमजोर आ बलवार के जोड़ी ते केहनो का के खाच मिल जाए है ना, केना मिल जतो। गे बहिन के कनी सोचही की ना। हाँ बहु हाँ काटि देलियौ। ले काटि देली ना। जी कते गम। देखियौ ना, अहाँके नाम लै छलै रसीली, अहाँ चलि एलियै, कते मन मिले अहाँ दुनू गोरा यहाँ के। बड नीक छी, thank you यहाँ आनि देली ओहिके लागि। अरे बाप रे, ई छोट मोट चीज है, अहाँ तऽ कहब ना जे कहब से आन देब। गय गय बौआ ये देखै छियै अहाँ, जे हम देख रहल छी से अहाँ देख रहल छियै? हमर चेहरा कनि चमकी है। बा, चेहरा के बात करै छी, कुर्ता के कलर देखियौ ना, अहाँके फेवरेट कलर ब्लू लगल है, ब्लू। एगो एते सुंदर लगी है ने। आब देखिए गे, तू ओकर फेवरेट कलर ब्लू लगेने छियै, आ देखी हमर देवर तोर सलवार के कलर मैचिंग मैचिंग भेस्ट लगेने यधा यधी। दीदी, तू कते मजाक करै छी गाय। मजाक नहि करै छियौ गे, जे देखै छियै से कहै छै। तू दुनू गोरा के मन में हौ बात, लेकिन बाहर नहि निकालै छै, तऽ हम कथी करी? हम तऽ कहते रहै छी उहे लजाइए तऽ। देखली देखली गे देखली, ये बौआ ये बियाह कलो हमर बहिन सा बड़ सुख देत, बड़ देखली कते बलवार है। हम तऽ अभिये तैयार छी, चलू मंदिर में चल छी। जेबी गे? माय गई, अभी केना करबी दीदी? अभी बियाह करले थोड़े करलियै, पूजा करे। हम तो कहै छी ई काम सब छोड़ू, पहिले एक दोसर के चिन्हू जानू बुझू, घूमू फिरू, खाओ पीऊ, ऐश मौज करो और क्या, ताहिके बाद ओ तो होबे करते हो ना। हमरो मन से है। लजाओ ना कनी, कनी बाजार तुजार घुमा वाला ये। भाट पटनी चलो। कथी के? हाँ गे गए, जनकपुर में बड़का भाट भटनी मॉल खुलल है, मॉल बड़ा महंग महंग सामान सब दे है खाए पिए वाला, कपड़ा सूट सब। हाँ जन घुमा दे तू हमर देव। अच्छा चल ना, हमरा देखा देब केहन होइ है। ये ओए अंदर में बड़का भारी पिज्जा मिले है, कहाँ दुनी खिया देबे एकरा, नहीं खैने कहियो। हमर पिज्जा फेवरेट है ना, मन करे कहिया से खाए के। गे तू कहिया खैली? उ तो हम रोटी में बना बना के दे छलियो झूठे के, असली पिज्जा तो भाट भटेनी में मिले है। तो तू हमरा ठक ली छली है। हाँ गे। पिज्जा खाब न तऽ कहब सब दिन की ल चलू ल चलू। हाँ लेरे लेरे निकलते, ये हरू बच्चा के नहीं निकले तेहने। ल जाओ बौआ ल जाओ। एना कर कनी देर में नहीं, काल ल जेबो, आज जाइ छी न, माछ के सब दाना मंगावे के तो जौन सबके ये पठाबै गे छै। माँ गे गे, हम एकरा चक्कर में वो बिसर गेलिए, खरी लाबऽ पड़तै। हाँ खरी लाबे पड़तै। हाँ तो नौकर के कह दे ना, वो जौन सब के हाँ ला जाइ दे। छी, वो जाइ छी कर दै छी। पैसा अकाउंट में है ना हबे अहाँके? हबे सब। ट्रांसफर कर दिए? नहीं है, अभी ये माछ देखी है। बेजायल छलै ना सब पैसा। अपना मन से एको रुपया खर्च नहीं करे है, जेना अकाउंट में धऽ देने रहे छी तेना ही ते ओहने रहे है, पर सड़ जेते गइल जेते लेकिन खर्च नहीं करते। हमरा जरे जैतू ने तऽ पूरा पॉकेट खाली भऽ जेतै से। ए बहुते पैसा है यहाँ पर उहे तऽ कहै छी, उ बचावे वाला तू खर्चा करे वाला, बचावे वाला है तऽ खर्चो करे वाला होबे पड़लै ना। हाँ। तऽ एकरा कहै छी बियाह कर ले ना। होते हम जाइ छी बुझले। लजा गेलै। नहीं काल ल जेबो। आइब हम काल्हि जेबै घूमऽ। होते। रे काल्हि कपड़ा तपड़ा कीन देतौ, एकरा संग के होतौ, तोरा के भेटतौ? दीदी, एगो आर ब्लू कलर के कपड़ा ला लेबै, ओकर फेवरेट ही कहा दूना के। हाँ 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 कीन लिए, ब्लू कलर के ढेरिया लिए, लेकिन बढ़िया से बात करिए। हाँ अच्छा। कनी कनी मन में जगलै। कथी बजै छी दीदी? आइ कुछो नहीं, खाली उ हवा से बतियाइ छलियै। ले काट काट। बाबू अली कि नहीं? मनसा, मनसा, कतऽ रहि गेली घर में? एकरा सबके बुझाइ कोनो चीज के टेंशन नहि ना। कथी कहै? बाबू अलै? बाबू कहाँ अइलै या? कथी भेलै भैया? कनिया, बाबू जे मिशन में गेल छलियै तऽ अनली कि नहि वापस? कहाँ अइलै, कहाँ अइलै या? हम सब तऽ तखन से इहा जथी घर ही। 2 घंटा से बेसी भऽ गेलै, बुझलियै? पेपर मिललै कि नहि मिललै? बुढ़िया कथी कहलकै? ये बाबू के होते मोहब्बत वाला बात चली। हे, की भऽ रहल है? ओरे पैरा तक छलो, बेसन बेसन बा। कतऽ रहि गेल छली बाबू? हे, तू सब बात नहीं बुझबा। बुढ़िया के मन में टाइम लगे है ने। मानि गेल। बुढ़िया मान जेतै कि मान गेलै। आ पेपर बुढ़िया लग केना गेल है पूरा पता चलि गेलै। ओकरा लग पेपर केना गेल है, के लऽ के गेल है, कतऽ रखने छै। बाबू हाँ, कहि देलकै अकेले नहीं पेपर से? हाँ, उहे तऽ पता लगबा चाहै छी कि पेपर कतऽ है। अच्छा, तू सब चिंता नहीं कर, हमरा मालूम है। कौन? जल्दी कहो ना। ओहि अखाड़ा नहीं हो? हाँ। आदमी सब जब बैठे हो, हाँ। ओहि मचान के तर में खदिया खुन के गाड़ने है, 2 1 हाथ 1 बिता। तर में? हाँ। बाबू बाबू पेपर मिल गेल आई तो चलू ना लाब दीदी। एक तोरा मारुति के बात है रे। तोर उ तो खुशी वाला बात हेबे करे, लेकिन तोरा मान गेलियो जे काम हमरा सबसे नहीं भेलै, तू देखियो 2 घंटा में कहीं चले एलै। हाँ, कथी? बुढ़िया के कते प्यार मोहब्बत वाला बात के लिए तब उगलल के। तो तोरा दिया मालूम है। सुनो, अभी तो छोड़। हाँ, बुढ़िया घरे में? हाँ। हाँ, घरे में। वो ओकरा आबे से पहले चलो, आ सब पेपर निकाल लै छी। अच्छा ठीक है, चल। चलू ना ये, चलू पेपर लाबै छी। खुद पी लो, खुद पी लो। कुर्सी के बात है। हाँ, जा ना यहाँ सब हम तो कहै छलियै बुढ़िया कि हमरे नाम नहीं कहि देलकै, हम तो फंसि जतियै। बुढ़िया तऽ हमरा कहबो नहीं करलकै। आब तऽ पेपर मिल गेलै, हम तऽ बड़ खुश छी। आबै छी my गे। ए बुढ़वा जहिया से एलैया तहिया से कैला ने कैला दोसरा टाइप के फील हुई हमरा। बुझाइया प्यार भऽ गेलै हमरा, लव भऽ गेलै है। प्यार भऽ गेलै हमरा, लव भऽ गेलै हो, ई बुढ़वा छोटका सँ प्रेम भऽ गेलै। रामा हो रामा, जुलुम भऽ गेलै, जुलुम भऽ गेलै हो, जुलुम भऽ गेलै। कथी भेल गै? बकरी जकाँ मुँह फाड़ऽ लगै छै, की भेल? ससुरा जाब। बहुते दिन पर हमरा बेटी के ससुरा याद पड़ल। कैला, की बात है? ठाकुराइन के जूता याद पड़ल? ओतऽ जूता लात खाइ छलियै से कर्मी कहीं के। बाप बुढ़िया, हमरा घर वाला के याद अबियै। घर वाला बच्चा है, खेल के कि नहि खेलकै, ताहि दुआरे ओकर याद अबै है। कोनो जरूरत नहीं है घर वाला के। तो नहीं याद अबै छी तऽ तो कोन आदमी छै जे तोरा घर वाला याद औतो गै? उ कोनो दोसर बियाह कर लेलकै तऽ हम कतऽ रहबै गै? गै, ओकरा बियाहो होतै? एक लीवर के है, बियाहो दान कतौ नहि होतै। तो चिंता केला करै छै? आ एगो बियाहो केलकै तऽ तो हमर बेटी छै, 52 बीघा वाली के बेटी छै, तो तोरा 4 गो बियाह करा देबो, तो चिंता नहीं कर। नहीं, 4 गो बियाह नहीं करबै, एके गो करबै। गै दैया गै, गै हमर ढाइयो लो लो बेटी के दिमाग है, एके गो बियाह होतौ। पठैबौ, अखन तऽ शांत रह। जब तोरा मुट्ठी में ठकुराइन के पूरे संपत्ति तोरा मुट्ठी में, हमर पूरे संपत्ति हमरा मुट्ठी में, तब दुनू मतार बेटी दोस्तियारे राखब ओतऽ से, बुझले? सुन, हम एगो बात कहै छी तोरा। देखी बेटी, हमरा नहि शौख लगैया जे हमरो बेटीके घर बैसतै, हमरा नाति होइत, नतनी होइत, खेलैती, नानीके पद अबैत, हमरो तऽ सेहनता लगैया बेटी। लेकिन हम एगो बात कहै छी, हम चाहै छियौ तोहर घर बसै, ताहि दुआरे तोरा एतऽ रखने छियै। हम ई नहि चाहै छियै जे तोर ठकुराइन के आगाँ पाछाँ नौकर जकाँ काम कर। देख बेटी, पूरे सम्पत्ति मेहमान तोरा मुट्ठीमे धरतौ, ठकुराइन के पूरे सम्पत्ति। जेना हम लाठी लऽ कऽ चलै छी बेटी, तहिना तहूँ लाठी लऽ कऽ गाँवमे चले। लोग कहते देखी सेठाइन एलै, देखी केहन घर के बेटी है। बेटी ओ सपना देख दुआरे तोरा रखने छियौ, थोड़बे बियाह ओकरा होबऽ देबै नहि होतै तऽ चिंता नहि कर, जेबे तऽ रोआब से जैबिए, ओ सपना देखतो केना घमंड में जेबे। दियादनी कहतो अथी कनिया आबि गेलियै तऽ हे हूँ कऽ कऽ धक्का मारि कऽ जैबिए, से सोचै छियै। तऽ बिलाइ बनि कऽ नहि बाघ बनि कऽ जो। तू अपनो संपत्ति हमरा दऽ कऽ ओना बनबो सकै छी नहि? गे तो केहन ढाहिलो लो छै बेटी, गे तोरा दिमाग नहि खुललो बा। बेटी के ससुरा के संपत्ति बेटी के होइ है, जब बाप मतारी के बड है तऽ थोड़बे बेटी के दऽ दै है। हमर संपत्ति तऽ कहुना तोरा भाई के होतो, भौजाई के होतो। जब हम मरि जबै, जब हमरा शक्ति नहि रहतै तऽ ओ संपत्ति हमरा बेटा के होतै। तोरा तऽ हम बनैबो, देबो नहि, बनैबो। आ बेटी के घर ससुरे में ठीक होइए, बुझले? तो कहिया भेज देबी? अखनी रुक, अखनी बहुते काम बाकी है, बुझले? एगो बात कहै छी बेटी, तो वो सब सपना छोड़, जे कोई कान भरे हो ओकर बात छोड़, तो हमरा बात पर रह। एते दिना हमरा संगे छेले है, ओ हमरा लग बैठे छले तऽ कहियो तोरा घरवला के याद नहि अल, आ अखनी तो गेले है ओतऽ भौजाइ लग गेले है तऽ तो चट सन याद पड़ि गेल। सुन, एगो हम चकमा देलियै या तोरा बाप के, तोरा बाप के कहलियै या जमीन के कागज मांगऽ आयल छल, तऽ हम कहलियै कथी मचन्ना के तर में गड़ल या कथी भेलो गे, तऽ कहला कहले की भेल? ओहि दिना तू तऽ खाली ट्रक में से ठाव बदल में हमरा कहबो नहीं कैली। ए ढाहिलो लो गे तोरा बाप के ठकलियौ वा, सुनना पागल छे तो। बाप के कह देली से ठाव, लेकिन हमरा नहीं कहली तू। हम तोर बेटी नहीं ये छियै। बाप छे के बेटी छे। सुन, बाप के ठकलियौ वा, देखी तो खाली निगरानी कर, यदि मचन्ना तर में कोरैत रहतै ना तऽ तो हमरा कहबिहे, तब बुझि जेबै कुत्ता के चालि नहि छूटतै ओकरा, बुझले? होतै माय गो, अखने से जाइ छै मुइ लग देख। ओकर वाही करैत रह कते कते। होतै। आ ओकरा देखे तऽ नुका जइहे, आ फेर करैत रहतौ तऽ आबि जइहे देख कऽ, कुछो बजिहे। होतै। हम बाट तकै छियौ बेटी। हाँ माय होतै। एकर ये है नादानी तऽ हमरा पागल बना दैया, कानऽ लगै है, खींचऽ लगै है। एहन के ससुरा पठेबै तऽ ओ ठकुराइन तऽ एकरा ठोक ठोक कऽ ठीक करतै। एना नहि, जे हमरा मनमे है से मनमे है। बेटी है तऽ कथी हम अपन बापन बीघामे से 2 बीघा दऽ देबै? नहि, ओ हमर बेटाके है। पहिले घरवला के चेक जाँच चालू। जल्दी आ न, हो न। ए तर में। हाँ, इहे मचाना तर में। बाबू हो। हाँ। एकरा उल्टा दिए। ए, उनके भी के जाए। गई दैया गई, आब नहि एलै मजा, आब तऽ पेपर भेट गेलै। ई बुढ़िया जो हमरा रहै छलै हट गर्दन चढ़ैने बड़ा दशा करै छल ग। आब जे पेपर मिल जेतै ने तब एहि बुढ़ियाके देखेबै। हे भगवान, आब ई पेपर मिल गेलै, आब हम एहन चोरी डकैती वाला गलती कहियो नहि करबै, कोनो चीजके लोभमे नहि पड़बै। ए मचान तर में कोदार केना चलतै? हे कोदार चलबे के नहीं, पहले लाठी लके बीच सेंटर में नाप ना कत्ता पुगे हे, अब तकर बाद मुता खदिया बीच सेंटर में। हां कहल के बीच सेंटर में। हां देखियो ना ई वाला खुरपी एने माटी लगल है, my बुझाई इहे लके कोइर के गारने हेबै। के करी क्या तो कते बुधियार छै। पैस भीतरी बात पैस सब छोड़, लाठी लेके नाप ना। एक मिनट, हां पहले नाप दे। नाप एकरा, नाप बढ़िया। बाबू हाँ। ई भेलो सेंटर? भाग गधा कहे कि उ केना हेतै, चारू कोन से मिला के आ तकर बाद में चेन्हा मारि मारि के अथी कर ना, बीच सेंटर मिला ना। ई देखो। हाँ। अहू साइड से तब हो। हाँ। आ अहू साइड से तब हो। हमर सेंटर ये। हे भगवान, ला देखो अहू ये अभी है। हाँ। बाबू हो, ये बीच सेंटर हो। करिया खुन दिया खुन ना। हाँ हे निक से खुनब, ए तर ने जब खुनब की खुनबे? हम खुनिए। देखी पेपर कन कोने फाटे कन कोने कटाई। हाँ, नहीं तो पन्नी तोरा में है फाड़ पेपर, दूंगी। पन्नी में है लेपटाल। पन्नी में है। हाँ। निक से धरा लेनी हाँ, बाबू। निक से धरा ले। आई ओय बेसी दिना जो गराइल होतै त सड़ नहीं गेल होतै। कौन हो आदमी? ए, पन्नी बांध के रखने है। आ, एक हाथ एक बीता ना बाबू। हाँ। हाँ। हे भैया बेसी बकवास नहीं करू, जल्दी जल्दी करू ना, बुढ़िया का तू से देख लेती। मुझे तो डर है। हाँ, ताको ना। ए, भाषण कर जी, जल्दी करो ना। भैया कहे, बुढ़िया चले तो कतऽ सब होइ? बनल बनायल काम बिगड़ जतो। कते मेहनत के काम बनेने छी। ए, करे किया? पोखरी खने छे? के हट, हट। कहाँ मिललै? आराम से खुला ना। मर्दवा वाला काम नहीं कर हे सकै। वो तो झगड़ा क्या कर पहले काम कर ना। भैया है कहाँ मिली है? ना हे काश गोलगप्पा के रोटी मिला राख लेने कोरा लागी त ते मेहनत हमरा नहीं करे पड़ती। काम में मेहनत नहीं करत चाहिए। कहाँ भेटियै दीदी? नहीं भेटलै कहाँ? बुढ़िया मनुष्य देवा है। गारो तर जाए एक हाथ तर में कर दिया। ये कहाँ मिले हियै? एक हाथ कथी हम 10 हाथ तर कर देल छी। देखो त भौजी भेटल। कभी तक का पकड़ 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 ला। कतऽ भगै छी? एकरा एकरा बांध जल्दी दे बुढ़िया कह दे तो my बांध ना मुंह पकड़ बांध ना जल्दी। पहले एकर मुंह बांध के बांध लो ने बे बांध हाथ माना हाथों बांध ना खुटा में कर रे कते चिच्चा छै। बुढ़िया जान दे तो सब पलान चौपट भ जेते। हां ई कहि देते बाबू अहाँ बेटी के केहन बुझ देने छियै? तब की जाने गेलियै। चल अच्छा बांध बांध बैठा के बांध मार बैठ जब एक के धमका ना ला अच्छा से बदले लोरही लके दांत तोड़ देबो सब बुझली। चुप ठाइ लो हम कहली बुझाई ससुरा भाग गेल ये तो नहीं छोड़ जाय हां मताई के छोड़ के जेती ये ये बहुत ना जल्दी बन्हा गेल। अब ढिलिया तोरा ढिलिया तोरा चल चल खत खत कोरा बाबू सबसे बढ़िया एकरा मार दिउ ना उहे खधिया में गाड़ देबै। रे सर खून कर दियो तोरा। चलू ये है पेपर निकाल के जल्दी। कथी बाबी आ कथी? एक थप्पड़ मार दी बाबू या मार दो मार दो मार दो कोरा यार मांगे खत्म हाथ सब रे दीदी जल्दी केहन के उठा के लाने छी लुइरो ढंग ने है। तू बात नहीं बुझबो करू ना के मांगे कोरे त छियै याई जल्दी हे बुढ़िया चली जेती कोन का। हट हट निकाल का निकाल। हां हट हट बाप रे बा एते काले भ गेलै छौरी एको बाजी नहीं आइल कहल। हमरा बुझाइ आइ ओ सब होते कतौ घर में सुतल पड़ल होते बुढ़वा होते दिन पहले तो थोड़बे एहन काम करते। ए छौरी ढाई लो लो हे रौदा तपैत होते गोलगप्पो नहीं है। आ की कर एते शान शोहरत लऽ कऽ जाओ खेत रोपाई है खेत में साग जन सब है लागल एकरा सबके कोनो अथी नहीं जेबै आ सबके डंटे डंटे मारबे कबे कबे खेत देख तखन कोना काम रे एनी आता जी मालकिनी कथी भेल? ई कहलिए जौन सब नहीं रोपने छलै हाँ। उ पैसा मांगैया। पैसा मांगैया जी। ओ बात सब छोड़ बात नहीं देबे। हाँ जो त मचना ला देखी त कथी होई है हेते मालकिनी पाई पाई आ जे होतै से कह अभी जो हेते। ई छौरी वास्तव में ढाई लो लो नहीं छलै या कुछो त कैला ओ त रुकल है कि आबि जीते के कहू। हम एगो बेटी के लऽ कऽ हम डाउन भऽ जाइ छी नहीं तऽ एकरा सबके नथ कने राखि दितियै तऽ फेन की। माटी निकाला हटैबै तब ना हम कोरै छी ना बाबू। हां हो कते हाथ कहने छल? डेढ़ हाथ डेढ़ हाथ। ई कहाँ पुगलोगी? बाबू के हाथ से न पुइयो ना ओकरा हाथे पुग जेतै। बाबू हां तुम हाथ से न फोता आगे ने हो तोहर हाथ आ तोहर मतार के हाथ मिले है ने। हो बात तो सही है बाबू अहाँ बेकारे में ओकरा में लगल छी। हम कथी कहै छै ढिमकी के मारि दितियै सवा हाथ यारो कोइ के ओकरा दफना दितियै आ बाबू में मायने त फेरो प्यार चली ना त फेरो रे आठी की कर सबसे पहले तो अपना बहुए के मार ओकरे तोर में गाड़ दे। पहले पेपर निकाल मुंह सी देबो हम बरबर बजले काय करही के त अब भग नहीं हे सबसे बढ़िया माटी निकालू। हां पिप के हे एने पिप के गाड़ देती ने तो ओकर डार सोझ भजती नहीं कनिया। कथी कथी बजे ओइ सब कर आने जल्दी काम दो बरबर बजी कथी सब पता करू ना दीदी कथी सब होई है ये? तो गोलगप्पा के आवाज है। गोलगप्पा के आवाज न है गोलगप्पे है। पकड़ सर के पकड़ सर जासूसी कराइले जासूसी कराइले। तोरा बुढ़िया पठेल कुआ। हां बोल बोल एकरा पर विश्वास नहीं करू एकरा पकड़ के बांध दियो। दियौ। हां हां दियौ। सही बात कहलको अभी। हां मालिक सुनू सुनू, हमरा बड़की मलकाइन हमरा कहलकै जे ओए जाके देखी कथी होय है। हे तो तू देखै लिया हम सब कथी करै छी? चुगली ना रही लगा। हम तो बुझै छले बाबू हो ई सार तेहन आदमी है बगैर काम के नहीं आयल होते। एकरा बाल एकरा बाल हम का अरे तेरी कहाँ के मालिक हम कहाँ किछ केलियै? चुप तू किछ कैले है ना, लेकिन करबे से तो विश्वास हो हमरा। यै एकर मुंह कथी लक बनबी यै? मुंह केला बनबै, एक शब्द जे बजले ने सार तो छोर काट देब सोचे हम। भैया केना बांधली या? हैं एना में रहती बनायल बुझलिए, ऐसे ऐसे हिलती नहीं से बात। कथी मुंह तक छी? खुलना पेपर जल्दी निकाल ना। मालकिनी देखी छो एकरा संभारो के पहले पेपर निकालो। हम एकरा संभाल ले, तू पेपर पहले निकाल। तोहर हाइट छोट हो डार नहीं दुखा तो तू खना ना। हां बाबू के तोर में बाबू करके केना खरा देखबला। चल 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 मरियो तोर मरियो। मारे दियो ससुरी कट कटा दी खन ना ले माटी निकाल दे। खुरपी लगे ससुरी कटा दी दियो ना। गेट बात कहियो एक हाथ से तो बेसी भ गेलै पेपर के अता पता ना हो। या भी एक हाथ न एक डार कोरा पड़त कोरियो दीदी जल्दी करू ना। एक हाथ एक बिता मात्र रे दीदी जल्दी करू ना, क्या भ गेलै? नहीं भेटलाओ नहीं हमरा छोड़ दू बाबू हो। हां कने ना पता। हां अब माटी निकाल दे जगह हटा ले बहू के हटियो ना लू बाबू। जते कोरी नहीं तते त हल्ले करे काय काय करैत रही। काकी जिन जी मालिक हम कोरा तोर तो सब डूब गेलो। हां तू अपन रही त हमर तो यही होई है। तारो खुन आरो खुन ना जल्दी जल्दी करू ना बाबू, कते काय काय करही के हो गेलै कनिया ओते उताइ था। चाक खुने हम मुंह भर देब बुझली, चुपचाप रह ओकरा थोड़े फोड़ दू। बाप रे बा ई सब त ताल बेताल करै है, ये करती हमर ऑर्डर नहीं करै है। गोलगप्पा के पठलिए वो सटनी सट सटी गेलै आ ये छौरी त ढाई लोलो हे बे पागल बता कहीं के। आब जाइ छियै यदि रहले रौदा ने कतौ ठार रहले त मार बेत से रखली धोछी सबके। बाप रे जाय पड़ले। आरो बचबी हे आरो बचबी आरो बचबी हे मारो खून से मालकिनी हम त नहीं फेरो बची छी तू फेरो बचबी हे सार हमैया कथी होइया कथी होइया का कुछ मालकिनी कथिम की होइया हे हे भाई कथी करै छै हे ओ की है बाबू सोना हमर राजा। हां इहे प्यार के सिला देली हमरा। नहीं हम अहाँ के कहै ला अभी वाला छली सब खूने खदिया निर्लज्जा कहीं के लाज नहीं होइया। एक चुरुक पानी में डूब के मरे जा त फेर बौरे जा। आ बौर जेब त फेनो ओहने जिंदगी काटऽ पड़त। मन त करिया काटि दीती अहाँ के। देख हमरा बेटी के देखता। बाप रे बा हम कहते छौरी कतऽ गेली? मालकिनी खोल दू ना हम। हे खोल करिया ओकरा खोल ले। कैला खोलती से नहीं खोलता नहीं लेकिन के नहीं खोलता कैला खोलती से कैला नहीं खोलता नहीं खोलबै बेसी मलकान भ गेलै। कथी कहले नहीं खोलबै बेसी मलकान भ गेलै। कनिया तू my के पकड़ा बाबू तू पकड़ा हम पेपर निकाल लै छियो। हे रे पकड़ के हे रे पकड़ ना कुत्ता मतार जे छै बाऊ जका कच्चा लड्डू नहीं खैने हो जब बता देतौ ओहि तर में है। हे हां कतबो जे बापो एते तर जे खदिया खुनि लेबे त फाइल नहीं हो भेटब। हे अहाँ बात नहीं बुझलिएगा, अपना दुनू के जे बात कर छली ने तभी। हां त ई गोलगप्पा सुन लेलकै त गोलगप्पा आबि के सबके कहलकै ग। हे हम देखै छलियै कहलियै अहाँ के जाके कहबै सच्चाई। नहीं मालकिनी नहीं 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 ओहि दिन ला तोरा रखने छौ बसहा बरद बनाला। साइड हो साइड हो साइड हुआ ना जल्दी गोलगप्पा। हां ई खोल कहलकै एकरा। नहीं मालकिनी नहीं हम एकरा खोल। कथी नहीं मालकिनी मुंह में लाठी धांसि देबौ। हम नहीं कुछो कहलियै। कथी है 52 बीघा पर तोही सुतबे? आय खोल जल्दी से एकरा। हम सब गलती कैले ना सार तरफ बात में विश्वास कर लेलु। इहे त my गई कोला हे ओकरा खोल दे बेटी के खोल खोल ली हे। की बात होता की बात होता? हम शांत रहो। यह दिन से कहै है जे एक कान से बिया बान देवालो के कान होइ है। हाँ हाँ। अहाँ तऽ बीच में बजबे न करू, अहाँ संगे कोनो बात नहीं बतियाए के है। बेटी मारलक मारलक लाठी काट कत्ता कत्ता पुतहुआ में मिलकर छोटी बहू में बड़ गुमान भऽ गेलै, मारबौ अखिनते। कैला हरदम रे तोर नाम ले, तोर गुणगान रही कभी तो तोरे जो रहतु की के हम सब अपने हमर गुणगान गावा वाला कोई नहीं है, हमर बेटी के सिवा कोई नहीं। इहो कुत्ता है। चल ए खबरदार, जो पुतहुआ के समझा कर राख, हमरा से टक्कर लेते तो चूर चूर हो जाएगा, जो हमसे टकराएगा चूर चूर हो जाएगा। घमंड का निकम्मे करके राखू के ठीक है। हे चुप वाले कैला झूठे के महाभारत करे छारो। ई त हेबे करते हने, हेबे करते। ई त तार के पछाड़ी पछाड़ी लागल। गुड, अखनी दिल जीता वाला काम के लिए राजा जी। उहे त तू चप्पल यारो दी बेटा है कि आगे नहीं। बाबू चलू या वहाँ बेटा के छियो, अपना चल चल मलकिनी मलकिनी हम ए मलकिनी कहबे त मारबे करबू हां, कौन फुसका कहीं के। मालिक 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 हम सब कहै छ हमरा सब पार में रह। गेले गेले दीदी आब केना होती है, बाबू छली से ओकरे पाट में चलि गेल। ए कनिया तोरा नहीं बुझल हो, बाबू अपने सबके पाट में है बुझला ना, ई त बुढ़िया के फंसा रहल है, पटा रहल है, ताहि दुआरे नाटक केलकै। ते अपना सबके कहने छलियै, बाबू कहने छलै ना कि गोलगप्पा। हमरो नहीं विश्वास होइ छलै से बाबू एना भऽ सकत। ए अभी तक आराम से चल घरे, बाबू गेलियै कोनो न कोनो सुराग जरूर लगा के आते। हाँ चल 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 गे माय गे, हम तो कहने छली केहनो कऽ के पेपर हाथ लिख जेतै तऽ हमर नाम दबि जाइत। हे भगवान, कैला एना प्राण लटकैने छ हमर कि तऽ मार दान तनु पेपर हमरा हाथ लगा जानि जे जेतै तऽ ई से हमरा काँचे चिबा लेतै, हमर आँख से तऽ हमरा जिंदे मारि देती। हे भगवान कुछो करू, कोनो उपाय लगाबू। बाप रे बा, केहन दिन भऽ गेलै। रसीलिए सुतल है, बौओ गेल है मुर्गा फार्म में, मने नहीं लगे है। आँय रुक, बाबू के फोन करै छियै। कते दिन भऽ गेलै बबन बेगवा वाली के कोनो खबरो नहीं एलै। बाबूजी तऽ एलै लेकिन कोनो खबरो नहीं, ना आठी भैया खबर केलकै ना फोन केलकै। अपने करै छी। हेलो, गोर लागि छी बाबूजी। हाँ बौआ, खुश रह खुश रह। कैला फोन केलह? कैला फोन केलह? हम अहाँ से पूछै छी अहाँ कैला नहि फोन केलियै एते दिन? आँय अहाँ जे टाइम देने छलियै बाबूजी हमरा कि हमर बेटीके जिंदगी सवारके लागि कनिका टाइम दऽ दऽ हम मिला लेबै, से टाइम तऽ कहिया कतऽ निकलि गेलै। आब कोन टाइम लेबै अहाँ? देखियौ टाइम अहाँके समाप्त भऽ गेलै। आब हम अपन देवरके बियाह करा रहल छी, कहि देलियै। हमर बहिनो अतै है, देवरो अतै, सब मन मिल गेल है। आब अहाँके बेटीके अहाँके पैर हम नहि तकबै, हम बियाह करा रहल छी अपन देवरके। तेहन बात नहीं है कनिया, हम अपना बेटी के समझेने छलिए तो हमर बात हम बुझलक। बीच में बुढ़िया नहीं जाए दे, ओकरा चढ़ाव बढ़ा दे। आका कहलिए तोहर देवर दिया, कहली दोसर शादी करबे ही तो कौन छलेगा। कनी दिन के हमरा टाइम दे ना, हम समझा के हम पठा देब। ए कौन छलै? अच्छा मतलब फर्क पड़े है, अखन तो फर्क पड़े है मतलब। अच्छा ठीक है बाबू, अहाँ ओकरा आरो समझाउ, आरो डराउ, आ जे करबै अहीं करबै। अहाँ अपन बेटीके घर बसा सकै छी आ नहि कर सकबै सेहो हमरा कहि दियौ। हम अपन देवरके एते दिन नहि जिंदगी बर्बाद कऽ सकै छी, ओकरा हम बियाह करा देब, हमरा कोन चीजके टेंशन है। आब कनिके दिनके हम अहाँके टाइम दै छी, अहाँ अपन समझा बुझाके बेटीके भेजू, हमर देवरके घर बसाउ। अच्छा ठीक है कनिया, होते समझा बुझा के हम पठा देब। हेतै ठीक है, तऽ फोन राखै छी। अच्छा ठीक है बाबू, लिए हेतै ले, गोर लगै छी। देखलिए मेन ई भिलेन है ई बुढ़िया बबन बिगवा वाली, नहीं तो हमर दियादनी दियादनी तिनके मन तो एकदम कोमल है, ओहन हेबे नहीं है। ओकरा मन में हमर देवर ला प्रेम है तब न कौन है। आई गई दीदी। तू तो कहै छल तो अपन देवर के बियाह हमरा से करेबी त तू अपन दियादनी के केला बजाबै छी गे तू बात नहि बुझै छी हम कन्फर्म होइ छी कन्फर्म होइ छी ओकरा मतलब ओकरा से पूरा चीज खत्म करऽ चाहै छी बादमे हमरा दुख नहि आबे तोरा से बियाह करा दू आ उ कहूँ चलि एलै तोरा दुख देलकौ ताहि दुआरे हम ओकरा बढ़िएसँ कन्फर्म कऽ के रास्तासँ हटबै छी की बुझली हँ तू ढूक भऽ जो केना कतऽ है के कतऽ है गाय हमर देउर कतऽ है हमरा कहाँ कहल को कतऽ से हम नहीं मालूम जो न जो न पोखरी लगन देखी जो अकेले अबै बैसल छी। होतो आ सोमनी के घास काट दिया कनका होतै गे माय गे फलो फलो में बुझाइ एकरो मन में हमर देउर के लागि प्रेम जगे है बाहो दुनू में से एक गोरा के तो दिल टूटबे करते हे भगवान तू हे जनियो कथी करे छ से चल या तोरा सबके लेकिन दिमाग नहीं हो एको रत्ती दिमाग नहीं हो केकरो नहीं कहलिए बाप के दिमाग रहते बाप होते ने बैठुन कैला ओते झूठे के बजै छियै जब ओ सुनलकै तऽ अहाँ केना लाइक कऽ छलियै खदिया खुनैत खदिया कहाँ खुनै छलियै तर में तऽ घुसल छलियै बानर नहीं हम देखै छलियै केना के खुनै से हमरा कुछो नहि चाही हमरा एकर मुंह देख ले छियै छोटी बहू के तऽ हमरा देह जरऽ लगैया अच्छा, थर लगैया ओ बात सब छोड़ू पेपर कतऽ धेने छी से कहू ने पेपर के कथी जंतर बना कऽ पेरहब नहीं तऽ हमहूँ देखबै ने 52 बीघा में कतऽ कतऽ जमीन है कोन कोन हाँ काम है। धायल है धायल है वो ना नहीं पेपर मिला वाला है पहले हमर मन के बात कर घरे जेबो भौजाई से जूता खाय ले जइबे नहीं अपना घरे जेबै देखै छियै एकर दियादनी के लात खेला बहुते दिना भऽ सही बात तऽ कहैया पठा दियौ ने जाउ वहाँ लऽ कऽ जाउ जाउ वहाँ लऽ कऽ नहि जाय देबै अपना बेटी के हम देखू ओ बात सब छोड़ देखियो मूसो आइ काल्हि के केहन है हम ओहिना देख कुर्ता धेने रहे कुर्ता के फाड़ि देलकै ताहि दुआरे कहै छी पेपर कतऽ धेने छै भाई चेक करू मूसा कटने है कि नहि मूसा काटि दिहिया तऽ सही बात तऽ कहै छी अहाँ शान्त रहू अहाँ एतऽ बैठ कऽ आराम करऽ एलियै हमरा में मिलऽ एलियै कि अहाँ पेपर के खोधऽ एलियै हम तऽ अहीं में मिले ला एलियै अहीं के भलाई के लागी सोचै छी शान्त रहू यहाँ यहाँ सब मुँह से सब बेसी डर हमरा अहाँ पर है जे अहाँ ने पेपर के काटि दी हाँ, केहन बात करै छियै माय गई हाँ। घरे जबो भगवान झाड़ा लागल ह मरबो मुँह पर थापर अखिनते हम घरे जइबो घरे जइबो साँझ एहन हो जकर बाद जे फोन नहि करै हो बात नहि पूछैया काल हमर सही बात तऽ कहै अहाँ बाते नहि बुझै छी जेना देखियौ राम आ सीता के हाँ। कते दुनू के प्रेम छलै हाँ तऽ प्रेम छलै तैं ने ओ कथी कहै घरवाला के चलते ओ राज गद्दी छोड़ि देलकै आ जंगल में रहि गेलै जंगल में रहले आ जेना राधा कृष्णा के देखियौ दुनू के कते मेल है तऽ मेल है राधा कृष्णा के तऽ ओकर घरवाली थोड़बे है लब्बर है लब्बर लब्बर तऽ लब्बर एमे प्रेम देखियौ ने तेनाहिते ओकरो घर वाला के याद अबै है आ जेना देखियौ अपना दुनू के कवितो काल प्यार मोहब्बत करै छी ने हाँ। तऽ ओकरो पकड़ै ने से बात अलग है ओहे प्यार के अमर करऽ के लागी हम छी एकरा रखने एकर दियादनी एकरा हाथ में पूरे संपत्ति अते देवला कनिया कनिया लऽ ला सबटा संपत्ति लेकिन हमरा देव संगे चल से कहते तब जाइते अहाँ तऽ बाते नहि पकड़ै छी मेन पॉइंट ओकर घर वाला एकरा एकरा लागी कते कोन है अहाँके पता यऽ अहाँ शांत हमरा रह देब कि हम बंदूक लाउ आ ठोकि दू दुनू के देख बुआ तोरे भलाई के लागी सोचै छी हे भगवान ई फूला चढ़ा के एकरा तुमा बना देलकै देखी ढाई लोलो हे पता नहीं है अहाँके देखी ढीम ढीम की तू अपना मतार के बात में रहबी ने तो कहियो घरो वाला हाथ से निकल जेतौ अहाँ निकलू पहिले तब एकर घर वाला निकलते यहाँ पहिले निकल पहिले बात सुनू ने। खबरदार अच्छा ठीक है हम बात हमरा करब। सामने हमरा बेटी के भड़कैली चढ़ैली तऽ हम जेने से अच्छा ठीक है हमने भर के भी मात्रे प्यार से कहै छी हाँ पेपर हमरो एक बारी देखा दू ने हम पेपर के दर्शन करे ला चाहै छियै बहुत दिन भऽ गेलै कान बंद करता गए कान बंद कर ना सुन भाई सुन भाई अहाँ के बाबा के सारा में जाकर गारि देने छी जाओ बाबा के सारा करूँगा खोलियो हाँ खोल दही कथी भेलै जइहे ना घर जइहे ना की की भेलै कहै छलै ओकरा घर वाला के याद घर जइहे घर वाला कहतै तू बाबू के कह देली पेपर के तो रखने छी से लेकिन हमरा नहीं कहली कहै या गई हम छी कहीं के ढाई लो लो जहिया से बाबू आलो तहिया से तू हमरा देखऽ नहीं चाहै छी कोनो बात नहीं कहै छी बापे से पूछ ले कतऽ जा कहि दिए कहि दिए पेपर ही बान्हि कऽ पठा देने। हे भगवान, केकरा अंगना में? इहे तऽ नहि मालूम है केकरा अंगना में बान्हि के फेकने छियै। आ ई ढहले लऽ कतऽ खाइया जेबी हम जब खाइया सब। काली तोरे छी मार दे, देखते ने चाहै छी तू हमरा। ई छोरी के कहिया घर बसते, हम तऽ पागल उहे भऽ तऽ उहे बात है, ओकर घर बसते अहाँ। ये अहाँ के गोर लगै छै, अहाँ बौर जाउ फेन से, फेन से बौर जाउ अहाँ। आब कतऽ अहाँ के अयला से हमरा जान अपग्रह में है। केहन आदमी छियै, कभी तो प्यार मोहब्बत के बात नहीं कर। हम कते बढ़िया आबै छी प्यार से बात करे, अहाँ टोटल खाली बात होइत रहे। हाँ तऽ कहू, ओते दिना केना रहलियै से कहू। ओते दिन तऽ अहीं के याद में डूबल छली। फोटो छल हमर वाला अहाँ लग? फोटो तऽ छलै। दूर आ रे। ओहि नहाय लए गेली ने धार में तऽ दहा गेली। ओहो, चप्पा चापे हटाइया सब पलहवा अबै छै। चार हट निकाल। 52 बीघा के शान पति पति देव ओकर एहन कुकुर जकाँ आगा पाछा करतै। सुन, हमहूँ जाय पति छी ताहि दुआरे छोड़ि देने छी, नहि तऽ एना के तरहती पर धरती आ फाँकि जीती। जाउ। ओहि पर अटकि जेबै। हाँ तऽ नहि निकलू। खबरदार, पेट के बात लेनाइ बंद, दिल के बात लू, मन के बात लू। घर वाला छीता बुढ़िया कते छकाबि रहल है, कतबो कोशिश करे छी पेपर हाथे नहीं लगा दै है। इहे तऽ हम सोचै छलियै कि बाबू के एते आसानी से केना कहि देलकै बुढ़िया। दूर, बुढ़िया एक नंबर के छक्का पंजा वाली बुझलियै, ओकरा ई रंग बिरंग के छक्का अबै है। उ एते एते आसानी से कहि देतै। यै बाबुआ के आब देखियौ ना कते दौगैतै से। कथी भेलो, कहिया के भेलो? बैसो बैसो। केना कोनो उपाय लगली कि नहि? बाबू कहलकै ये माय? हाँ कहलकै या। हाँ कतै धइने? हाँ पेपर के मोड़ तोड़ के दोसर कोई के अंगना में फेंक देने है। ये माय ये तो चल नहीं है, दोसरो कोई के अंगना में खोजै छी। दिमाग नाम के चीज ना है, पेपर के दोसर के नाम दऽ देतै। से तऽ जे जे कही से बात पूरी छै। तऽ माय तऽ कहलकै दोसर कोई के अंगना में धऽ दे। घुमा रहलो सबके उ। दिमाग बटाइ छलै, कतऽ गेल छलै गे? हैं ले ले भेलै गे? वो ओते आसानी से नहीं कहै वाला है, बुझलिए? तऽ केना होते, अब तोरे हाथ में हो। अभी तक तोहर बात मात्रे सुनी हो, तोरा जोरे मिल मेल मिलाप हो। देखिए हम अपना जाल में फंसबै छियै, केहन बुढ़िया से फंसबे नहीं करे। हम तऽ कहै छियै जे ओकरा जे पेपर होतै देने से एक बाजी पकड़ा जैतियै तब देखतियै बाबू। उहे काल पकड़ा जाओ, खाली ओकरा सीधा गर्दन पकड़बै एना सीधे घुमा देबै। के माय गे बाबू। पप्पा अहाँ के प्रेम जाल में ना मम्मी जी नहीं फंसा वाला, बुझलिए? अहाँ से कनिको प्यार जे करती ने मम्मी, तो अहाँ के नाम पर से वो अपना नाम पर जमीन करबेबे नहीं करती। हाँ की कहिया कनिया, 2 पैक बेसी रहे भऽ गेल ताहि दुआरे ओ अपन नाम पर लिखा लेलकै। अगर जे ओहि दिना नहि रहितै 2 पैक बेसी मारने तऽ किन्नो नहि हम अपना हाथ से आयो जमीन बाबू, जाय दैतियै। एहिके मतलब यहाँ पियै छियै? चुप ना, जवानी में जकर बात नहीं मानलकै तो बुढ़ारी में बात मानतै। चिंता नहीं कर बौआ, ओकरा तऽ हम आइ ने काल्हि परसू ने तरसू मना के तऽ रहबे करबै। ओहो तऽ हम देख ली छु तोरा। हाँ छोटी मोटी तुलसी गाछ चातारा लठारी, राम ताही तारा बिसहारी खेलती जुआ सार। अहाँके बिसहारा के गीत गबै छै तऽ तो कैला फफियाइते अबै छै? बिख लागि गेल? कथी भेल, बिख चढ़ि गेल? तू दोसर के अंगना में पेपर बांध के फेंक देली, हमरा निकाली के एकरा अंगना में फेंकली। बाप रे, तो केहन आदमी छै कि जान गेलियै। हमरो कखनो काल के लाज होइत रहैया, भगवान के कहै छियै केहन बेटी हमरा कोखने दऽ देला। देख तऽ कोइ सुनी तऽ नहि आब, देखने बुझै है कतौ कोनो बात बजबै कि एक कान से बिया बनबै। गोलगप्पा आबियौ। अबैया? हाँ ठीक। सुन बेटी, कान खोलि कऽ सुनि ले, केकरो नहि कहिया ही, बुझले? हाँ। जे हमर माय कहलकै या पेपर कतऽ राखल है से। हाँ। हाँ पेपर है कतौ नहि, सिक्का देखने छी? हाँ आ सिक्का पर जे रंगला हा तौला हा। हमें छी तौला रंगने गई, ओही तौला ने छी धऽ देने, कतौ ने बचिए से कहि दै छियौ। आगे माय, बहरा में केना छी तू पेपर धऽ देने? चोर अबै है तऽ लोक सोना चानी के कोठी में फेंक दै है, रोड पर फेंक दै है। जे आदमी देखै है तऽ घरे दुआर चेक करतै ने। ओ झूठो फूसो में तऽ नहि जेतै, ताहि दुआरे छी रखने, बुझले? ई बात कतौ नहि कहऽ के हो तोरा। ए पेपर तौला में रखने आय जाइ छी छोटी बहू के कहला। हाँ। ई बात जे केकरो पता चललो, हाँ, तऽ तोरा एहि दिन से फेर नहि कोनो बात कहब। हम केकरो नहीं कहबे माय गई, केना केकरो कहि देबे नहीं कहब। हाँ, नहीं हो कह के जे डेढ़वा पोठी चाल करे आ रौहक सिर बिसाय, एहिके मतलब बुझलही? की जाने गेली तू कथी कथी बजैत रही छी। चाल करे हे क या बिसतै रहुआ बुआर पर, चिंता नहीं कर। छोटी मलकिन कथी भेलै? जे अहाँ बहुते नहीं होत कि ना, से हमरा बहुते होते पाई पाई जोड़ के। कथी कथी कथी? 52 बीघा वाला जे कागज है ना, वो हमरा बहुते भ जेते पास। रे सार, तू 6 महीना से कहै छी हमरा बहुते भ जतै भ जतै, अभी तक अल्हुआ उखड़लू? मालिक हमरा पर विश्वास करू, अते दिन अल्हुआ नहीं उखड़ लिया, आब हम देखियो पेपर उखाड़ के देखा देब। त ला ना जल्दी, कहाँ करै छै कुत्ता, कहाँ खाली बजबे करै छै। दू आशीर्वाद दू। कतऽ है से? पहले आशीर्वाद दू ना त कतऽ है। खाली आशीर्वाद लेत रही। देखली या तू? हाँ, सिक्का नहीं है, सिक्का टांगल है। ई बात है त गेरी कोन बात के, चलो चल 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 सुन पार के जे देख ले। बुढ़िया कतै बेटा? बुढ़िया बुढ़िया कतै भला? रुक रुक, सुतल है। सुतल है? अब कोनो बात नहीं। कते अदास कमजोरी तोर, सुतल है। हमरा जे कहने रहती त हम ओइ टोला में सपने में न कुदै के लाइव लिती। एते दिन से सब बात है वा, चल ना चल ये फैला देबी तलुआ के तो टोला के। चल ना भौजी, तैयार नहीं भेले? ये भ गेलै, एक मिनट जल्दी मात्र लगबै। कते देर लगबी है? लेट भ गेल। या चल चल, कल कनी बाहर जाइत कनी बिंदी लगा लेते ना, ताहि दुआरे नजर लागि जाइत रहे। कहली भौजी अहूँ चलू ना। हम नहीं जाए बौआ, अकेले छियै तऽ कोई नहीं, घर घरे न छोड़ के केना जइयै? आ फेर हमरा पोखरी में रहते ना। अच्छा एकरा ल जाओ, हमरा लगे आनि देब कुछ कुछ। आ गई दीदी, बेगर देख ले केना तोरा ला कथु आनि देबू, चल लाती जो ना हमरा देवर के पता हमरा है, मालूम है कथी सब चाहिए, बुझली ही नहीं। आ गई दीदी, लेकिन एगो चीज तोहर नहीं निक लगियो, तोरा जे माय चूड़ी कीन देलको से केना ने पेनी छी, हाथ खालिए रखने छी। अच्छा हम पहिर लेबो, कोनो बात ये बबुआ चूड़ी किन लेबे, लाठी किन लेबे। हाँ, एकटा लहठी पियर कलर के किन लेब, एकटा करेजी कलर के। करेजी कलर? हाँ, करेजी कलर के। जो बढ़िया से जाइए, ए पिज्जा खियाइए देब। पिज्जा खुआ देबे आ जे कहती से सब किन। हाँ, जे जे मन है ना सब किना ली है, बुझली? जा जा, बाय, जाइ छियौ। ओइ बाय। हाँ तेरे बनी है बढ़िया से कनी, बुझलियै? हौ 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 हम नहीं करब, जे कहते से बुझलियै? ओकर दिल जीत लेबे आगे। हाँ, ये तब ने बियाह होतै। हम हुए मनी। जाओ जा जा ले, बढ़िया से जाए, अस्थिर अस्थिर होते बस। भले दुनू गोरा जाय है, दुनू गोरा घूमते फिरते मन मिलते आ दुनू गोरा के शादी करा देबै। जल्दी जल्दी बढ़ ना गाड़ी। इधर मलकिन हमरा 3 बीघा दियो। एकटा बात कहै छै, ई बात झूठ निकालो ना तो तोरा तो काटि देबू हम। कत्ता है, चल ना जल्दी। गोलगप्पा, आ तोहर बात सही निकल गेलो ना तो तोरा मन खुश कर देबू। 3 बीघा, 3 बीघा हमर। चल कत्ता है। काम कर महकी तोरा बेसी काम। बाबू, अहाँके कहै छी ओतऽ तेलपक सामान नहि खाइ लागी तऽ खाइ जा पादी छै माय। बस अब छोड़ ना, बुढ़िया जाग जत की। ए पेपर उतारल ना। उतारल ना। केना उतारिए? कहाँ पाबि सकै छी हम से? मारू ने बाबू, मारू ने जोर से, मारू बाबू।